एकटा अपना सब तरफ चलै छै धुरियान सवारी गाड़ी, जेकि जयनगरसँ चलै छै आ ओ जाइ छै हावड़ा तक। हँ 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 ओहि पर संजोग एहि बेर हमरा मौका भेटल चढ़ैके, तऽ गेल रही राजगीर, तऽ कनि ओहि पर चढ़ि कऽ चल गेल रही। हँ हँ तऽ ओहि धुरियान गाथा हम लिखने छी, शीर्षक छै ओकर धुरियान गाथा। शीर्षक धुलियान गाथा लिखने छियै। हे लौहपथगामी सवारी गाड़ी धुलियान, अपने छी महान। गरीब गुरबाके लेल अपने छी वरदान। कमे अइ किराया अपनेके, कमे अइ किराया अपनेके, सदिखन विश्रामे करैत करै छी प्रस्थान। मनुखसँ तऽ नीक अपने छी, बिनु मीन मेख निकालने छोटका बड़का सब स्टेशनसँ गरीब धनिक सबके संघोरैत अपन पेटमे समाहित करैत बढ़ैत रहैत छी, जाहि कारण अपनेके पेट खचाखच भरल रहैत अछि। सबसँ पैघ गुण अइ अपनेमे, बिनु अभिमाने रोज चलै छी आ अपने बगल भए दोसर तेज लौह पथबै लौह पथगामीके आगाँ बढ़ा दैत छी आ अपने छोटको स्टेशन पर घंटो रुकल रहै छी। हे स्वाभिमानी, अपनेके कोनो अभिमान नहि। मधुबनी दरभंगाके जतेक मरनी हरनी होइत अछि सभक अस्थि संचय कऽ सिमरिया लाभ करबै छी। सब्जीवला सभक लेल तऽ अपने वरदाने छी। हे लौह पथगामी सवारी गाड़ी, अपने छी महान।